आइया अहाँके कथी ओना कथी लागि रहै छै ओते मन खराब रहैया? कहाँ मन छै? खराब? ये पलटू भैया छा। कनियो अहिए बैठल है। है जाऊ ना। जा घर में जा, दुनू भाई अपन बतियाइ छी। कते कते दिन से मन लगै छलै जे जाइ छी बाहर से जाय लगे तऽ एको बाजी भेंट घाट करऽ के मन नहि भेलो। हो भैया की कहियो, दुख में छियो। देखै छो परिवार के मारे मन खराब रहै छै, आ वही पैसा कौड़ी नहीं है। ससुराल गेल छली बुढ़बा से ससुर से पैसा उसा मांगे, 5-10 हजार रुपया के हेल्प भऽ जेतै तऽ ठीक रहलैया। तऽ हमरा कहे के चाही ने। ओहि बीच में खोजलियो तोरा भैया, न मिलला। चलि गेल छलियै तऽ कहीं बाहर। हाँ, भौजियो घर गेलै तऽ भौजियो न रह, धिया पुता रह तऽ धिया पुता के हम कथी कहियै। एक डेढ़ महीना पहिले। हाँ, लगभग ओहने होइ छौ। हाँ, तऽ एक डेढ़ महीना पहिले तऽ हमहूँ ससुरारि गेल रही। ए तै पर बुझाइ न मिलला। हाँ। की कहियो, बड़ टेंशन में रहै छै भैया हो। केकर दिन लागि गेल, के जरैया अड़ोसी पड़ोसी सब, की कहियो भैया। तऽ ओ कथी होइ, सब अपन भाग के कमाल है। हो तऽ हमरे भाग खाली खराब होइ छै। देखो तो तोरा सबके भाग कते, मतलब तू सब देखै छौ दिन दुगुना राति चौगुना करै छ, आ हम नीचे मुँहे धसल जाइ छी। चल न तऽ एगो काम करै छी, घूमि अबै छी, चल घरे। घूमे? हाँ, चल न कनि घूमि अबै छी। हाँ तऽ बैठल बैठल की कहियो, लोटा लऽ लिअ, झरो लागल हबे। लऽ ले न। ना सुनै छी, लोटा लाउ तऽ एक लोटा पानी। ए हाँ, लोटा लाउ ने। कथी? ए तऽ अहाँके लोटेमे पिठार घोरे के छल तऽ टॉयलेटे वाला लोटा। ए, हे, देखै छो, देखै छो, टॉयलेट वाला लोटा में जाइ छी, ओहिमे चाउर धऽ देने फूले लागी। तऽ दियौ ने, कथीमे जाइए तऽ? हाँ तऽ लाउ, गिलासे लाउ, दियौ ने जल्दी जोर। देखै छो, की कहियौ। तऽ लेटो भऽ जेतै, दुपहर भेल बड़ जाइ छै। जोर लागल। रौदो बड लागल। पानी ला दै छै। हाँ तऽ पानी न लबै तऽ झाड़ा केना फिरबै? तऽ अरे भैया, घर में टॉयलेट केला नहि बना लै छ से? ओ टॉयलेटे के पैसा छली बनेने रखने। की कहियो, हमर तऽ किस्मते है खराब, टॉयलेट के पैसा एकरा में लागि गेलै। आ चौरी चादर में जाइ छै झाड़ा फिर, लोग लो। देखतै तऽ कथी कहतै? आइए नहि। कथी भेलै? नहि किछु। बोल, सुन ना, हम अबै छी भैया जोरे। कहै छी चल, उमरे झाड़ो झपटा फिर लेबा, होय तऽ आधा एक घंटा लेटो लागत लगती भैया एते। हाँ तऽ वो कनि ठंडा होती तब आबि। लियौ, हम ओहि के दारी बाड़ी में फेंक देब अथी। कथी? ई धऽ देब ओहि तक होती तऽ चलि जा। चल भैया, बोली जो झरो लागि गेल भैया। बाप रे बाप, की कहियो भैया, हे बस में गेलियो, खाना खेलियो जे रास्ता पर की। है तऽ रास्ता के खाना कहू बढ़िया रही। तब परेशान भऽ गेल छी। चल, बाप रे बाप। ए चल ना जल्दी, लेट होइ है। हो भैया। हम्म? सुन ना। कथी? एगो बात कहियो। कथी? बोल ना जल्दी। हो अइली ना से बड़ बढ़िया पहाड़ वाला कोदो के लाल छी, धऽ लियौ ओकरे मारि। है, तू तऽ एक नंबर के बेईमान आदमी छै। कथी? तखनी सन जल्दी ला जो। रुक जा, रुक जा भैया, रुक जा। एके बाजी एते बेईमानी करी छै। रुका, लेने आबै छियौ। सब दिन से जौरे रह वाला, जौरे खाय पिए वाला, एके बाजी एते बेईमानी करी छै। रे जे जल्दी कर ना। अरे आधा पियो लेने छी। आधा राति बसे में मारि देलियै। बसे मारि दे। चल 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 जल्दी चल रे, चल ना जल्दी। रुका ना भैया। हो हाँ, चल न न, चल। अच्छा अच्छा। भाई, रास्ता हमर दे पकाने जीवन। हाँ, बैठ बैठ बैठ, अरे बैठ जाओ। हाँ भाई, ये भाई कहे बैठ भाई, बैठ। अरे बैठ जा। हम ये बैठ जा, सुन ना। भूख लागल हमरा। भूख लागे ना? हम भूख लागे। गलता गल आय जी आय। भौजी, लेकिन बड़ लेट कर हमरा। आय भाई, चुप तू। नहीं, पूरा पेट खाली बुझाय। आय। भौजी। कथी? कथी कहै भौजी? छोरा। खाना लाउ, बड़ भूख लागल भौजी। हाँ, बड़ सुंदर भौजी छी हमर, साँझ कहै छी। एकदम। नहि। ब्यूटीफुल। भौजी हमर एकदम पूर्णिमा के चांद जकाँ लगेगी। ओकरा हाथ के खाना वो बड़ा टेस्टी खाना है। खाना खाबी नहीं तू? भौजी, अहाँ सुनबे करै छी। तऽ सब कोई औरी चटी छी, तू हाथ चटबे एकरा हाथ के भौजी, खाना। पेट बड़ खाली भऽ गेल की। दे छोरा के खाना दे तऽ। लाउ। रुको रुको, आबै छी खाना लऽ कऽ। बड़ भूख लागल भौजी। माय गे माय, ये हमरा भौजी केना कहै है? सब दिनसँ तऽ हमरा भाइबो भाबो होइ छलै, आइ भैंसुर भऽ कऽ हमरा भौजी। ए भौजी, जाओ ने, जल्दी लाओ ना। रुकू रुकू, हम लाबै छी कनिके। लाओ कनि जल्दी लाओ, बड़ भूख लागल भैया भौजी, लेकिन मस्त हो गेल। जल्दी खा खाने दे यार। लेट करेंगे। आय अब मौके माय उगे। बाबूजी खाना मंगलिए, बरनी लगेलिए। भूख लागल है? बरनी के खाना के कोन अथी? भूख लागल है? ले ओ बाप बाप। ले कर फुटा। अरे भाई भैया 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 हमारे भौजी भैया भौजी। धर लगा दो मछी कर फुटा। अब तू आता खाना ले हाय लगाइयो। ये ये हमरा त उ हमरा भौजी के ना के लगता है, हम केना लगबो ओकर भौजी बोलता। तू झाड़ा फिरा गेल छलै कि दारू पिए गेल? अब काची सुन बोल बोल देबो हम ई है। हम समझाबै छौ, पहले बैसाख अभी है अभी ना। हाँ। आ तब जेठ अभी है। हाँ। तऽ हमर जन्म भेलै जेठ में। हाँ। आ ओकर जन्म भेलै बैसाख में, तऽ जेठ में जन्म भेलै तऽ हम जेठ नहि भेलियै? रे और फुट्टा, आइ तू ककरो सुन त दारू जे पी लै छै त आइ तू हमरा ओकरा से भाप भैंसुर के कोनो रिश्ता नहीं रहलै। आइ जे होतै त तू कभी जे बहु छिवा कर आइ कोइ कथी उमहर कतऽ भगले फुट्टा, उमहर कतऽ भगले, उमहर कतऽ भगले, आइ या ना उमहर कतऽ भगले, भगले कतऽ रे तोर फुट्टा? तोरा जे कहैत रहै छियौ दारू नहीं पी त तू सुनाइत